आप सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज दूसरे दिन की बिहुला मनसा की कथा मैथिली में सुनते हैं। मनसा शिव के मानस पुत्री रहथिन। जन्म होते वो युवती भई गेली। लाज के रक्षा हेतु हुनका शरीर पर नाग लिपटा गेलनि। गौरी हुनका पसंद नहीं केलखिन त महादेव की कृपा से ओ धरती पर निवास लेल चली अयली। ओही समय चंद्रधर चंदू नामक वैद्य सौदागर धरती पर रहैत छल। जे वैद्य लोक करैत अछि तकरे अनुसरण सब लोक करैत अछि। ते मनसा चंदू के कहलखिन जे अहाँ हमर पूजा करू। चंदू महादेव के परम भक्त। ओ कहलथि दहिना हाथ तऽ हम महादेव के दऽ देने छियनि, आब अहाँ बम्मा हाथे पूजा ग्रहण करब तऽ हम कय सकैत छी। ताहि पर मनसा क्रोधित भए गेली आ हुनकर छवो जवान बेटा के डसि के मारि देलखिन। चंदू के बुढ़ारी में फेर एकटा बेटा भेल। जखन बालक के टिप्पणी देखल गेल तऽ हुनको आयु अल्प छल आ ई छल जे हुनको विवाह के दिन कोहबर में सांप डसि लेत। ओहि बेटा के नाम लक्ष्मीधर पड़ल। लक्ष्मीधर जखन 6 मास के भेला तऽ चंदू अपन कन्या के आग्रह पर पुत्र के विवाह एहन कन्या से करबा लेल प्रस्तुत भए गेला जेकरा टिप्पणी में चीर सुहागिन के योग छलैक। ओ पहाड़ पर एकटा एहन कोठा बनबैलक जाहि में कतौ से सांप नहीं प्रवेश कै सके। ओही कोठा में लक्ष्मीधर के विवाह 12 वर्ष के कन्या बिहुला से भेल। जखन ओ अपना कन्या संगे कोहबर में छलथि तखन कोना न कोना कतौ से सांप आबि हुनका डसि लेलखिन आ ओ तुरंत मरि गेला। हुनकर दाह संस्कार हेतु हुनका गंगा कात आनल गेल। संगहि परम सती बिहुला सेहो अयली, मुदा ओ अपना पति के गंगा के नहि देलखिन तऽ लोक सब हुनका दुनू के शमशान में छोड़ी घुरि अयला। बिहुला केरा के थम्हक एकटा नाव बना ओहि पर मुर्दा संगे अपनहु बैस गंगा धार में बहे लगली। बिना अन्न जल ग्रहण कैले अहिना कई दिन तक बहैत रहली। सब गली गली खसे लागल, केरा के थम्ह टूटे लागल आ भसियाइत भसियाइत ओ बेर प्रयाग पहुँचली तऽ ओतय त्रिवेणी घाट पर एकटा धोबिन के कपड़ा खींचैत देखलखिन। ओकरा संगे एकटा छोट बालक छलै जे बड़ तंग करैत छल। धोबिन ओकरा जान से मारि कऽ कपड़ा तर में झाँपी रखी देलक आ जखन कपड़ा सब धोआ गेलै तऽ बच्चा के जिया कऽ कोरा में लऽ विदा भए गेल। बिहुला ओहि धोबिन के शरण में गेलखिन आ अपना पति के जीबाक लेल आग्रह करय लगली। धोबिन बिहुला के सुंदरता, धैर्य आ साहस देखी द्रवित भए गेली। धोबिन बिहुला के लय इंद्र के दरबार में गेलथि जतय सब भगवान सेहो छलथि। बिहुला अपन सबटा वृतांत सुनेलखिन। तब सब देवता द्रवित भए मनसा के बजा चंदू के क्षमा करबाक लेल आग्रह केलखिन। बिहुला सेहो बिसहरा के पैर पकड़ी विनती केलनि आ कबूला केलथि जे यदि पति सहित हुनकर 6 भैंसुर जीवी उठता तऽ ओ अपना ससुर के मना क पूर्ण समारोह संग बिसहरा के पूजा करती तथा मृत्यु भवन में हुनकर पूजा के प्रचार करती। बिसहरा प्रसन्न भय लक्ष्मीधर आ हुनकर 6 भाई के जीवित कय देलखिन। बिहुला के संगे 7 भाई नव शरीर लय यमलोक से धरती पर आबि गेला। जखन मरणासन चंदू अपना सातो बेटा आ पुतोहु के देखलखिन तऽ आनंद विभोर भए गेला। सब गोटा धूमधाम से विश्वहरा के पूजा कैलनि आ एहि प्रकार मनसा के पूजा धरती पर प्रारंभ भेल। आशा करती हूँ कि आपको यह कथा अच्छी लगी होगी। इसका दूसरा भाग मंगला गौरी की कथा दूसरे वीडियो में है। यदि आपके इस वीडियो रिलेटेड कोई भी सजेशंस हैं तो उसे कृपया कमेंट बॉक्स में डाल दीजिए। धन्यवाद।